जी नमस्कार सब गोटा का जय श्री राम। जय श्री राम। और तहिना अपने सब संपूर्ण दर्शक वान सब ई धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल के मार्फत आइ हम एकटा बहुत नीक एकटा तस्वीर हम अहाँ सबके देखायब जे अपना आरके हिंदू सनातनी धर्म पुरुषोत्तम श्री राम भगवान के चेला कहिए और ओकर सेवक कहिए तकर चित्र ई भाई एहि धीरज यूट्यूब चैनल पर ई फर्स्ट टाइम हम एहि भाईके चेहरा अपने सब देख रहल छियै। और ई जे छै से ई चित्र जे देख रहल छियै राम भगवानके चेला और ओकर सेवक कही, देखियौ ओकर हनुमान जी के दृश्य कते नीक पिक्चर बनेने छै। और तहिना ई टैलेंट देखियौ कते नीक टैलेंट। और तहिना हम अहाँ सबके दोसर देखा रहल छी दोसर तस्वीर, तऽ फेर एहि कतऽ देखियौ, एहि कतऽ देखियौ कते सुन्दर दृश्य तहिना बनेने छै। जय बजरंगबली। जय बजरंग। और तहिना अहू कथा अपने सब देखियौ, एक कथा फेसेटा बनल छै कते नीक। और तहिना संपूर्ण हिंदू सनातनी लगायत ई वीडियो जतऽ ततऽ जाइ छै, अपने सब गोटा एहि वीडियो में कमेंट करी और जय श्री राम लिखी। और अपने सब एहि भाई के अपने सब माया प्यार दियौ, जे कमेंट करू, जे नीक कमेंट करू, ताकि भविष्य में और एहिसँ नीक नीक चित्र बनेतै। जेनाकि अखनी जे छै से बजरंग बलीके बनल छै, तहिना और दोसर दोसर मूर्ति सब और दोसर दोसर चित्र सब अपने सबके समक्ष हम एहि चैनलके मार्फत देखायब। तऽ अपने सब माया प्यार स्नेह दियौ। और चलू जय श्री राम। जय श्री राम। और सब जन कमेंट में जय श्री राम लिख दो। और तहिना चैनल के सब्सक्राइब सेहो कर दे, सेहो कहि दियौ। सब लोग चैनल के सब्सक्राइब कर दे। अपने सब ई वीडियो शेयर करब। अपने सभी वीडियो शेयर करो। चलो चलो, thank you so much. जय श्री राम, नमस्ते। जय श्री राम, नमस्ते।